नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और अपने सबके बतबैत चली जे पैक्स चुनाव के लेल नामांकन जे दाखिल कयल जा रहल छल ताहिमे आइ तेसर दिन और अंतिम दिन आइ कुल अध्यक्ष पद के लेल 30 टा नामांकन दाखिल कयल गेल। ओतहिए सदस्य पद के लेल 117 टा नामांकन दाखिल भेल। ताहिसँ पूर्व अध्यक्ष पद के लेल जतऽ 15 टा नामांकन दाखिल भेल छल ओतहिए सदस्य पद के लेल कुल 42 टा नामांकन दाखिल भेल छल। एना कुल मिला के अपने सबके बतबैत चली 17 टा पंचायत में पैक्स चुनाव के लेल अध्यक्ष पद सँ कुल 45 टा नामांकन दाखिल कयल गेल। ओतहिए सदस्य पद के लेल कुल 159 टा नामांकन दाखिल भेल। आजुक खबर अपने सबके बतबैत चली तऽ मैसाम पंचायत सँ जतऽ शंकर झा, किरण देवी एवं हरिकांत मातर अपन अध्यक्ष पद के लेल पर्चा दाखिल कयलनि, ओतहिए मधेपुर पश्चिमी सँ मनोज कुमार झा सेहो अपन नामांकन दाखिल करेलनि। नवादा पंचायत सँ बिंदेश्वर साफी एवं बबलू कुमार पांडे अपन नामांकन दाखिल करेने छथि। सुंदर विराजित पंचायत सँ लाल बहादुर यादव, संजय कुमार एवं महेंद्र यादव अध्यक्ष पद के लेल नामांकन दाखिल करेलनि। ओतहिए बाथ पंचायत सँ सुमन कुमार झा एवं बाबू साहेब झा अपन पर्चा दाखिल करेलनि। मटरस पंचायत सँ अंजीरा कुमारी अपन नामांकन दाखिल करेलनि। ओतहिए तढ़िया पंचायत सँ अजय कुमार झा एवं रूबी देवी अपन नामांकन दाखिल करेलनि। भखराइन पंचायत के अपने सबके बतबैत चली तऽ मुकेश झा एवं चंद्रकिशोर यादव आइ नामांकन दाखिल करेलनि हैं। ओतहिए महासिंह हसौली सँ प्रवीण कुमार सिंह सेहो अपन नामांकन आइ दाखिल करेलनि। द्वालक पंचायत सँ जयकिशोर झा जतऽ अपन नामांकन दाखिल करेलनि, ओतहिए लड्डूवती देवी सेहो द्वालक पंचायत सँ अध्यक्ष पद के लेल नामांकन दाखिल करेलनि। भरगामा पंचायत सँ अपने सबके बतबैत चली तऽ राम बालक यादव नामांकन अपन दाखिल करेलनि हैं। रहुआ संग्राम सँ शंभुनाथ झा, चंद्रकिशोर यादव एवं शंभू कुमार झा अपन नामांकन दाखिल करेलनि। बकुआ पंचायत सँ ब्रह्मदेव यादव, लक्ष्मण यादव, शशि चंद्र यादव अपन नामांकन दाखिल करेलनि। गढ़गांव सँ मनोज कुमार सिंह अध्यक्ष पद के लेल नामांकन दाखिल करेलनि। ओतहिए परवलपुर सँ विजय कुमार झा एवं बांकी पंचायत सँ कृष्ण कुमार चौधरी एवं राजीव कुमार चौधरी अपन नामांकन दाखिल करेलनि। अपने सबके एक बेर पुनः बतबैत चली तऽ कुल अध्यक्ष पद के लेल 45 टा नामांकन दाखिल भेल अछि एवं सदस्य पद के लेल 159 टा नामांकन दाखिल भेल अछि। आगामी 15 तारीख के पैक्सक चुनाव छी और गिनती सेहो 15 तारीख के सुनिश्चित कयल जायत, यानी पैक्स के रिजल्ट सेहो 15 तारीख के आबि जायत, एहन तरह के बात कहल जा रहल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब अपने सबक समक्ष किछु नव जानकारी के संग, नव खबर के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।